गे मेहा कोना गेली केहन गेली बुढ़िया कहै जे छली सासुर ससुर किछो नहि दै छौ। हाँ। देखी जे केहन घर एलबी अथी देलकै बकरी। मर रहे तऽ बकरिए देलकौ। तऽ कथी घोड़ा देतौ? गछना रहे बाछी पारी आ देलको एकटा पाठी। बाछी आ पारी के आइ दुनिया में नहीं कोई गनै छै। जो दे आबी के घुरे के हम नहीं लेबै ई बकरी। हे ओहिमे से जे बच्चा हेतौ मैं एक बेर में एकरा 7टा बच्चा। बकलेला के कुछो दे देलकै लै लेलकै रे। गाभिन छै। गछल रे पोस पारी पक बाछी। के जेतै चरबै ल एकरा दुई धान न नियात में आगे। अरे बकरियो के दूध धान पड़ै छै। तऽ पड़ै छै ने। बाछी के गाय के पड़ै छै लक्ष्मी के। साक्षात लक्ष्मी छै ई। ला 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 फेंक दे जो जो दे आबी के घोड़ा घोड़ा। अरे तोरी एने सुनी ने कर बात की रे। करबै ई लए के जो ना। इएह दए देलको फुसिया लेलको। बकरी के हमर कहलकै ससुर कहलकै बकरी के पीछे में दुईटा दोकान यो आ एकटा में करुआ तेल एकटा में घुघनी बादाम यो। हे भगवान ई बकलेला कहिया बुझतै हमरा। तेल कहियो ने कीने पड़तो अपना या बादाम। बादाम? हाँ से कहलकै ससुर। ई बादाम कतऽ से लाबतै रे? ए बकलेला। से तऽ काल्हि पता चल। एगो भेंगारी दए कहने हेतै भेंगारी के घोघनी खैया तो है गुगनी आ बादाम। हमरा कहलकै की आब की कहलकै गारि पड़ै छलै कहलकै तू अपना माय के घुघनी या तेल नहीं कीने पड़ता हमर ससुर के। अरे जा कहलको ससुर से होइ छै चल निकल निकल। नहीं मारही गे। नहीं लेबै हमरा बकरी। है गाभिन छै। एगो हमरा गछना रहे पोस बाछी। 10टा कहलकै 10टा छागर अगर भए गेल आ 10टा के खस्सी बना देला तऽ एकटा मकान भए गेल। हाँ भैया लिअ। बाप रे यहाँ बाप। खड़ बान्हने रही मैं आगे। ई जे जनमल रहे ने बकरी बच्चा हमर कनिया नहीं, खड़ हमने तो हम नहीं मानबे। 10 आदमी में हमरा कहल छै पारी बाछी दानही आ ई भरसा ई गेल रहो भतीजा के बियाह रहो उखड़ झापना रहे है, कोना है। के पाठी देबै रे। बकरी तोरा पोसै छै एहिमे आमदनी अछि आ बाछी आ पारी के भरि दिना चरबऽ पड़तै बाद में ओहिमे कोन आमदनी अछि किछो बुझै छै बुढ़िया? रौ गायो ने हमरा बियातियै बाछा हेतियै हर जोतियै भैंस पोस बियाबतियै हमरा कएटा दूधो खैतियै ओकर कोन दूध खेबही तू? ओहिमे सब खसी हेतै ने गाय बेच कऽ तब लेबै गाय। और हमर my कुछ देला? हाँ। हाथी या घोड़ा देलको my. कथी देलको वो? हाथी या घोड़ा। एकटा जे एक मुखी रुद्राक्ष रहो। हाँ। आ कहै छलै एक मुखी रुद्राक्ष हमरा दए कऽ नाक मे कऽ नथिया मे कऽ बान्हि देबै। हाँ ये। हाँ ये, हाँ ये करै छै। हम कहले कुछो खाइते वाला नहि एल हेतै तब खा लेतियै। खाय वाला नहि देलको पूरी पकबै दै छलै हम छिड़िया के भागि गेलियै बकरी दै भाय तोरी के बकरी देलक अहाँके तें हम चलि एलियै। नहि बकरी दैते नहि छलै तते जोर से पाठी छै बकरी नहि छियै। हम गेल छलियै ने तऽ कहने छलियै मायके भेज दियै मेजबान दिया ई कहलकै हेतै। हमरा तऽ मन तऽ गदगद करै छै इएहमे सब कते बकरी पाठी खस्सी भए जेतै। आ गछना रहो बाछी आ पारी। ए बाड़ी आ बाछी ओकरा देलको दुआरि पर। पाठी मारते मारते ओहि पाठी के हम मारि देबै। ए गाभिन छै हम कहि देलहुँ ओकरा नहि कुछो कम पाठी के करै लए। पाठी के अगर मारलको बुढ़िया एकरा डायरेक्टे केस कए दियै माने ठीक भए गेल। हाँ, है ना, ठीक सुनू। कहलियै। हम तऽ रहऽ नहि देबै हमर गछल छै पारी महा खानदानी आ छै। बाछी। एते एते बच्चा होइ छै एते एते। अते एते कान होइ छै, अते एते पाठी कान। दए देलकै, कान एकरा अरे जोड़ी कहलकै। पकड़ा देलकै। अहाँके माय कहै छलै बकरी के अथी खस्सी हैत ने खस्सी के एकटा कान के भोज कए देबै तऽ सौंसे गाम लोग खेतै। देखू। तब ई बुझै छै किछो मूर्ख ई धन छै, हम धन। किछो नहि, हम बकनार छियै, बकनार छियै हमे। जे जे कहै छौ बोस से से बतियाइ छी। बक जो मना। कहने रहियै पारी लए के एतै भाई बाछी लए के एतै एकटा पाठी दए देलकै। अहाँके नैहरा मे की दैया? मान जा। ए पाठी तऽ तू भतीजा के कहने रही ने हम उखड़ि झापलियै तब हमरा पाठी देलक। अरे तऽ ओहीमे सटि गेलै। अरे या तऽ अरे या चल तऽ जा, तू, जा, चल, जा। चल तऽ तू। अपन नैहरा मे बुढ़िया के कुछो देबे ने करै छै। हमर नैहरा मे ओ पाठी देलक तऽ झड़की कथी उठै छै। अपन नैहरा से पूरियो टा नहि आबै छै खुंडियो टा नहि। हमर नैहरा से छाती फाटै लए शुरू भए जाइ छै ओहिना छाती फाटैत रहतै बुढ़िया के। पाठियो टा नहि कहबै मायके बकरी आनि देला खस्सी आनि देला। रे। कहू ने। जते ओहि बकरी के बच्चा हेतौ हाँ। बेच बेच कऽ काड़ा से लए कऽ करसरि से लए कऽ हौसली से लए कऽ तिलहरी से लए कऽ मनटीका से लए कऽ डोनकस से लए कऽ आँखि रंगा, पेट रंगा, मुँह रंगा, ठोर रंगा, अलता, बिंदी, सिनूर, टिकली, रिबन, साजा, साड़ी, ब्लाउज, तोशक, तकिया सब कहलको किनै लए। अहाँ तऽ बजै छियै ने याद हमर दिले छुइ लै छै, बुझलियै ने? तऽ दिल छुबि लै छियौ ने। तऽ ई बुढ़िया कहियो कह जरा ठरंगो कीन कऽ सिन्दूरो कीन कऽ आनि दे, कहियो ने कुछो। एकरा हमर बाबू कहियो ने किछो कीन कऽ दै छलै, तोरा कतऽ देतौ? हँ, कतऽ से देतै? लोक होइ छै ने पुतहु के। बकरी मुलको बच्चा हेतै ने? हँ। बकरी के फार्म खोलबै आ ओहि फार्म मे तू रहिह मलकाइन आ हम रहबै नौकर। नहि नहि नहि, अहूँ मलकाइने बनि जायब ने। हे, दुनू प्राणी रहम यै। हँ, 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 दुनू प्राणी रहम। चलू, एनियो ने कहै छी। कथी कौन? लिअ। और अहाँके माय एकटा की कहला से बुझलियै? कहू ने। कहलकै हमरा दुईटा बिलाइ छै, दुनू बिलाइ छै भागशाली छै। हमरा घरमे जहिया से बिलाइ बच्चा देलकै यऽ तहिया से धान उधियाले जाइ छै। एकटा बिलाइ कहलकै हम अहाँके दोसर बेर आयब तऽ बिलाइ देतै अपना। बिलाइ तऽ राखि लेबै ने तऽ एकोटा मूस नहि रहतै घरमे। हँ, से बुझै छियै, जते अपना के मूस धान खाइ छै। हमर माय कथी खाली पाट अथी पाड़ी देलक, बाछी देलक, कहू तऽ भरि भरि दिना के बाधमे चरबैत रहतै? चराउ, खैर कुटी दियौ। वएह तऽ। गोबर उठाउ, गोरहा पाथू। अपना आरके दुनू गोरा समझदार छै, बुढ़िया खाली किछो नहि बुझै। अपना नैहरा से कुछो आबै छै कुछो? हजल हे, ओना नहि करी। हमर बाबू कहै छियौ ढेनमा बरद देने रहै हमर मामा। तऽ बरद से की भेल? की अरे, भेल? ढेनमा गाय, बरद नहि गाय। आ कहै छी भैंस जे देने रहो, एतेटा बाल्टीन में भरि बाल्टीन दूध लगे तब ने खाय पी के एते मोटायल छियै। सही छै। हम तऽ देखै छियै पाठी केना की भेलै कहि कऽ। पाठी गाय आइ सही छै, छाली आ चूड़ा दे दे खाय ला, देखी गोर भए जेतै। वएह तऽ, राति के हम तेल लगा कऽ सुरम ओहि पाठी के। सुलत लहरा से जे कुछो चलि आबै छै ने, तब देख लही कनिया के टीड़ी फीसी। आ कहलकै अन्न मे धान मे मोद कंकैर। हँ। अना सुनू ने ये। जी सर। नहि घर में तेल यऽ। जी। नहि दूध यऽ। नहि चूड़ा यऽ। अच्छा। नहि चीनी यऽ। हँ। नहि जूस यऽ। हँ। बकरी खातिर स्पेशल सामान सब तऽ चाही। हँ। चाही कि नहि चाही? चाही। तहन ओकर पेट में बच्चा हेतै तऽ यह कान वाला निकलता। जाइ छै बकरी ले 3 किलो सेब। हँ। 3 किलो अनार। हँ। 3 किलो संतोला। हँ। आ किचमिच अनारदाना लए कऽ छै। बाप रे, हमरा से आगा टैलेंटे दिमाग यऽ ये। टैलेंटे। बिल्कुल, ओते देबै ने तऽ या या नहि यह यह कान वाला निकलतै, बुझलियै? हम जाइ छी सेवा मे ओकर सब मिलित रहम जाइ छी। एकदम, एकदम, एकदम। एकदम 24 घंटा। हे रे अले, हेलो की हेलो। देखै छी एकर मुँह तऽ हमरा की कहू। ककरा ला अनार लै छी 3 किलो आ सेब? माय ला कहलियै, माय ला जे छै ने से अनार आ सेब खिएबै अकल तऽ माय बेसी दिना जीतै, से कहै छलियै। से कहै हँ। छली? तू टेंशन नहि ले ने, कनिया के एक खट्टिया के जान मारि देबै आ तोरा हम सिंहासन पर बैठेबो, चल। चल, कते खुशी हमर बेटा। खुशी। हमरा ला अनार लाबते 3 किलो, सेब लाबते, अंगूर लाबते। किचमिच माय गे, किचमिच। किचमिच में बेसी पावर है। किचमिच आ उ जे तोरा जे काजू। किचमिच ने, किचमिच। काजू, काजू। काजू, हँ। आ काजू के भए जे एकटा रहै छै दालचीनी। हँ, ओहिमे बड़ ताकत। ओहि सबके सबटा के कुटि कऽ, बुझली ने गे? हँ। एते एते गोली बनेबो आ सब दिना तोरा जे छै से कलाटि कऽ कंगनि मे ने अपने खा हँ, लेबै। अपने अपने। साँझ आ भोर एकटा हम तऽ खा बरद लेबै। बुझि लेलियै। सुनै छियै? हँ। ये चलू ने, देखू ने कथी ने भए गेलै हमर पाठी के। आउ ने, की लगल रहबै एकरा बात पर? भला मरि जेतै। हँ, नहि देखै अनार छियै। के पाड़ी लेबै, बाछी आ देलकै पाठी, भला मरि जेतौ। भगवान ढर रही लागि जिय, मरि जिय। ओहि पाठी पाछाँ भरि दिन लगल रहैए, कोनो काम नहि करैए। कहुना कऽ छर्रा पकड़ि लेतै, छर्रा टुन दऽ कऽ चलि जेतै। कहना रहियै हमरा गछल रहै बाछी पाड़ी, बाछी रहै दानही आ पाड़ी गछल रहै हमरा 10 आदमीमे दुआरिपर। एकरा एकटा पाठी दए कऽ बकलला कऽ ठकि लेलकै, टन दऽ कऽ चलि जेतै। मरि जिय पाठी, मरि जिय, मरि जिय। हम तऽ लेबे करबै बाछी आ पाड़ी, हम लेबे करबै। मरतौ ओहिना धर्राही लगलौ, ओ जीतौ तोरा भन्ना मरि जेतौ।